हमर मित्रवर, हमर भाय बहिन, आजुक दिन परमेश्वरक वचनसँ हमरा लोकनि आर एकटा गम्भीर विषयके सीखब, जेनाकि पछिला दिन सीखने छलहुँ, पछिला कार्यक्रममे सीखने छलहुँ। आजुक दिन हमरा लोकनि सीखब कि केओ धर्मी नहि छथि। एहि बातक सुनिकऽ बहुत लोकके तामस आबैत छनि। हम एकठाम एहि बातक बाजने छलियनि आ लोग तमसा गेल छलाह। हमरा पर बहुत बेसी हुनका तामस आबि गेल छलनि। कहऽ लागलखिन कि यौ, अहाँ तऽ अनेरे गप करैत रहै छी, की सब अहाँ बाजै छी, ई सब गप अहाँ कतऽ सिखलहुँ हेँ, एहि सब बातक ज्ञान अहाँके कतऽसँ भेल, किएक अहाँ एहि तरहक गप करै छी? हुनका हम कहलियनि कि यौ, ई बात हम अपन मोनसँ नहि कहै छी, ई हमर ज्ञान नहि अछि आ नहि ई हमर अर्जित ज्ञान अछि, ई परमेश्वर पिताके वचन छनि, जाहि बातक आलेख हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी। ओतऽ एहि विषयमे उल्लेख कयल गेल अछि। हमरा लोकनि ओते एहि बातक सीखने छी, ओते एहि बातक जानै छी, ताहि दुआरे हम कहलहुँ कि केओ धर्मी नहि छथि, एको नहि। हम हुनका कहलियनि कि अहाँ अपन जिंदगीके मूल्यांकन शुरुआतसँ लऽ कऽ अखन तक करियौक, अहाँके पता लागि जायत, अहाँ एहि बातके बुझि जेबै कि अहाँके जिंदगी केहन छल और अखन अहाँके जिंदगी केहन अछि। मान लियौ धिये पुताके कालसँ अखन तक अहाँ की सब करलियै आ की सब कऽ रहल छियै, एहि बातक अहाँ ध्यान दियौ। जहन अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दैत छी तहन अहाँ पाबैत छी कि हँ, सचमुचमे हमरासँ धियापुताके कालसँ लऽ कऽ अखन तक बहुत बहुत बेर गलती भेल अछि। जतेक बेर अहाँ गलती करैत छी तहन अहाँके पता लागैत अछि कि अहाँसँ पाप भऽ रहल अछि। ताहि दुआरे पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि कि केओ धर्मी नहि, एको गोटे धर्मी नहि छथिन, केओ परमेश्वरक राजमे जाय जोग नहि छथि। तहन अहाँ कहबै यौ कि अहाँके मोनमे निराशा आबत कि जहन केओ परमेश्वरक राजक जाय जोग नहि छथि तहन कोना के मनुख हुनका ओतऽ जा सकैत छथिन। एहि विषय पर पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि कि प्रभु यीशु मसीह के शोणित जे बहल, जे ओ क्रूस पर बहने छलखिन, ओहि शोणितो के कारणे हमरा लोकनि हुनक राज में प्रवेश कऽ सकैत छी। एहि बातक लऽ कऽ पवित्र पोथी बाइबिल बड़ गंभीर अछि। हमरा लोकनि एहि बातक रोमियो पत्री आ तकर तेसर अध्याय में देखैत छी, 9 पद सँ लऽ कऽ 14 पद में। अहाँ 11 पद में देख सकलहुँ हेँ, अहाँ 10 पद में देख सकलहुँ हेँ। एहि बातक विषय में बताओल गेल अछि। लैव्य व्यवस्था में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। निर्गमनक पोथी में सेहो हमरा लोकनि एहि बातक ऊपर अध्ययन करैत छी। ओतौ बताओल गेल अछि कि कोना कऽ अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि अहाँ धर्मी नहि थिकहुँ हेँ आ नहि अहाँ धर्मी भऽ सकलहुँ हेँ जाबे धरि प्रभु यीशु मसीहक उद्धार अहाँके जिंदगीमे नहि आयत। प्रभु यीशु मसीह चाहै छथिन कि हुनक उद्धार अहाँके जिंदगीमे आबैक। जहन हुनक उद्धार अहाँके जिंदगीमे चलि आयत तहने अहाँ एहि बातके अनुभूत कऽ सकलहुँ हेँ, एहि बातक विषयमे आनो लोकके बता सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह किएक अहाँके एहि तरह आगाँ लऽ जा रहल छथि। ओ चाहैत छथिन कि अहाँ नीकसँ रहू आ खूब एहि बातक बुझियौ कि जे केओ अहाँके बन्हनिहार थिकाह हुनका अहाँ अपन एहि दैहिक आँखिसँ तऽ नहि देख सकलहुँ हेँ, मुदा अहाँ अपन आत्मिक आँखिसँ हुनका देख सकलहुँ हेँ, हुनक दर्शन कऽ सकलहुँ हेँ। विश्वासक द्वारा ई बात सम्भव अछि। संत पौलुस बड़ नीक रीतिसँ, बड़ सरलतासँ हमरा सब गोटेके सिखा रहल छथि, हमरा सब गोटेके शिक्षा दऽ रहल छथि। रोमियोके कलिसियाके बता रहल छथिन कि कोना कऽ अहाँ हुनका देख सकैत छी अपन आत्मिक आँखिसँ, दैहिक आँखिसँ हुनका अहाँ नहि देख सकलहुँ हेँ, किएक तऽ दैहिक आँखि तऽ अन्हार अछि, जरूर अहाँके इजोत लागैत अछि। प्रभु चाहैत छथि कि ओहि इजोतमे जे प्रभु यीशु मसीहके द्वारा एहि जगतमे, एहि संसारमे अहाँके लेल आयल अछि, ओहि इजोतमे अहाँ चलू, जाहिसँ पिता परमेश्वरके पवित्र आ पाक इच्छा के अहाँ पूर्ण अपन जिंदगीसँ कऽ सकलहुँ हेँ। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि केओ एहिठाम धर्मी नहि छथिन, एको नहि। जाबे धरि प्रभु यीशु मसीह अहाँके उद्धारकर्ता नहि छथि आ नहि बनल छथि, अखन तक अहाँ स्वयंके धर्मी नहि बाजि सकलहुँ हेँ। जहने प्रभु यीशु मसीह अहाँके जिंदगीमे आबैत छथि, हुनका अहाँ अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लैत छी, अहाँ धर्मी भऽ जाइत छी। बड़ सरलतासँ ई काज मनुखक जिंदगीमे भऽ जाइत छनि। संत पौलुस बड़ सरलतासँ एहि बातके बतौलखिन। अहूँ सीखू, हमहूँ सीख रहल छी, किएक तऽ मनुख सब दिन सीखबाक लेल एहि धरती पर छथि आ पठावल जा रहल छथि। अहाँ ओहि पठावनके अर्थात ओहि पठावल गेलाके विषयमे गम्भीरतासँ विचार करियौ, किएक परमेश्वर अहाँके पठौने छलखिन। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हमरा लोकनि कोना कऽ एहि धरती पर धर्मी कहा सकैत छी। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी आर अहाँसँ विदा लऽ रहल छी।